कट्ठा खेत में जे है हम पूरा साग सब्जी लगेने छी का घिउरा झुंगनी आय कदुआ रंग बिरंग के जे है सब्जी उपजेने छी का आ से कीड़ा जे है लागि गेलै हन। आय भोरे उठि कऽ खेते में गेल छलियै का राख छीटै लए, ताकि राख जे छीटबै तऽ कीड़ा नहि बैठतै का पेड़ पर। की कहै छी, बहुते लागत लागल है, बहुते लागत लागल है खेत में। आ उगतै सब्जी तब ने 2 रुपैआ कमेबै हाथ पर, ऐं सब्जी बेच बेच कऽ। आ से देखियौ कीड़ा धऽ लेलकै हन। जाइ छै दवाइ दोकान पर आ कहबै जे एहन दवाइ दियौ कि जे है छिड़काव करबै आ कीड़ा सबटा मरि जेतै, सबटा कीड़ा मरि जेतै। कहाँ चलि गेलै कहाँ नहि? कहीं जाइ छलै तऽ हमरा बता के जाइ छलै, कहि के जाइ छलैया। आ नहि हमरा कहै छलै, झगड़ामे रहै छलैया तऽ बाबूके कहि के जाइ छलैया। कहाँ चलि गेलै? 4 दिन बाद चबै छलै। की भऽ गेलै नहि भऽ गेलै? गुस्सा पिता पर कुछो कऽ लेलकै कि की, से कोनो खोज खबर नहि। कतऽ कतऽ नहि हम फोन लगलियै, केकरा केकरा से नहि पुछलियै। कनिया लाओ खाना लाओ जा। हाँ बाबूजी। अरे कोना किया छी, कोना किया छी, की भेल? आई बाबूजी हिनकर बेटा कहाँ चलि गेलै कहाँ नहि से अभी तक नहीं पता लगलै या। बुझियौ रे कहाँ गेलै तऽ कतौ कामे काज न करैत होतै। आय काम धंधा वाला आदमी है तऽ? नहीं बाबू, काम काज में नहीं होतै। कतौ जैते तऽ कहि कऽ जैते, नहीं हमरा कहै छलै तऽ हिनका तऽ कहि कऽ जैते ना। लेकिन एकाएक कहाँ भागि गेलै, कतौ चलि गेलै? देखियौ कनिया रे, ठेकेदार कहीं कहने होतै जेते पर रह करके काम करो, आय ताहि दुआरे बुझाइ नहीं आयल। बाबू फोन तऽ बंद है ओकर, फोन लगबै छै तऽ फोनो बंद जाइ छै। फोनो से बात नहीं होइ है? नहीं होइ छै, कहाँ होइ छै फोनो से बात, फोनो बंद कऽ कऽ धैले। आखिर हमर बेटा गेलै कतऽ से नहीं जाइ। आय अनदिना रहै छलै तऽ हमरे चाहे कनिया कहि कऽ जाइ छलै जे हम जो है शाम में नहीं आएंगे चाहे कल नहीं आएंगे। आय ऐसे क्या दिन भेलै? 3 दिन 4 दिन तऽ भइए गेलै ने, 4 5वां दिन गेलै। बुझियौ बुझियौ ई जटिल समस्या है। अब ओकरा कतऽ पता लगाबियै, कतऽ खोजियै हम? आँय? केना एना होतै? खोजते ने कतऽ चलि गेलै कतऽ नहि, की भऽ गेलै की नहि, हमरा तऽ बहुत डर लगै बाबूजी। अच्छा ठीक है ठीक है, कहै छी खोजै लए तऽ चलू चलू जाकऽ पता लगबै छै का। ठीक छै, आखिर चल। कहाँ है हमर बेटा? चल कनिया। हाँ बाबूजी। भरि गाँव खोजि लेलियै लेकिन कतौ नहि हमरा बेटा के था पता लगलै। आखिर कतऽ चलि गेलै बाबू? वएह तऽ हम सोचि रहल छी कि आखिर कतऽ गेलै। सुनू, अरे आब तऽ कुटमारो समय जे फोन लगा कऽ पुछलियै कोइ नहि बतेलकै जे एतऽ पर ओ है। अहाँके लहिरो फोन लगेली। नैहरो में न है का, हमर माय सबके पूछल के, मौसी के, मामी के, कहाँ कहाँ नैहरा सब में फोन कऽ के वएह कहलकै सबके। हमहूँ सारू भाई के फोन लगेलियै, आइ बेटी ओतऽ से फोन लगेलियै, ओतऽ था पता नहीं का। अब आखिर गेलै कतऽ? हम तऽ कहै छियै एके गो उपाय है, चलो पुलिस थाना आ ओतऽ रिपोर्ट दर्ज करवा दै छी। ठीके कहै छथिन बाबूजी। बुझलियै? ठीके कहै छथिन। पुलिस एते वाला पहिले खोजि कऽ कऽ लेबेके लेतै। चाही। बुझियौ केना गुम भऽ गेलै यै। पुलिस दरोगा जे है से कोनो गाँव गाँव खोजतै। 2-4 दिन से जे गायब छै तऽ हमरा किया नहि अहाँ कहली? आइ किया नहि कहली जे 2-4 दिन से गायब है? ऐसे ही तऽ हिनकर बेटा तऽ कहियो हमरा नहि देखे चाहलकै, हमेशा मार के गाड़ी दै छलै तऽ हम कहली कि पीत गोसा में कहीं गेलै या आ जेतै। हमरा तऽ मन होइ है कि हाँ। हमरा तऽ मन होइ है कि अखबारो में जही बात छपवा दीदी हैं जे हमरा सही बेटा बात के कहै छी। बिछड़ला जे खुआइ 4 दिन देखो। 5 दिन भऽ गेल। सुन ना। जल्दी खुआ, पानी दे देबै। सुनिया भौजी के पूछि लो ना कहीं नहीं आयल होतै तऽ। ये कहलहुँ की? हाँ, की भेल? हमरा चिन्है छी ना? हाँ हाँ, अहाँके चिन्है छी हम। कहलहुँ हमरा बेटा मंगला के देखलियै हन? कैला, कथी भेल से? ये 2-4 दिन से जे घर से गायब है। हाँ, ये तीन ना चार घर दिन से पर गायब अबै है, है, नहीं अबै छै। ना घरवाली से बात होइ है, फोने बंद है, फोने बंद है का। झगड़ा उगड़ा करके भागि गेल? नहीं, ओनाहिते भागि गेलै ह। झगड़ा कोन झांटी हम लड़ाई कुछो नहीं झगड़ा भेल। करबै ओकरा से? यौ गाँव में तऽ पूरा हल्ला भेल। अपन टोल नहीं है बिचला टोल? हाँ हाँ। ओहि टोला में घर लेके एगो मौगी जरे रहैया। के माय गे? एगो मौगी के लऽ कऽ घर में रहै है। बाप रे बाप, आँय? मौगी एते सुंदर है, मोट माथ है आ गोल मोटर मुँह है, बड़ सुंदर है देखे में। उ कोन मौगी भऽ सकै छै बाबूजी? वएह तऽ हम सोचि रहल छियै कि आखिर उ कोन मौगी भऽ सकै है। बाबू कहीं ना कहीं देखा देते कोन घर में से। तरफ? हाँ, ओहि गाछी में। बुझियौ, एकांती वाला घर में है का आय जे लोक जाने ने पहचाने हमरा ने। कते टेंशन होइ छै, आखिर कैला उ दूसरा बियाह कऽ लेलकै? ते दुआरे पूरा टोल से घूम के लिए कतौ पता नहीं आ लगलै। बताइए तो, अपने एते सुंदर कनिया है। एते दुख दै छलै तैं ने हम ओकरा कुछो कहलियै। अच्छा, यो दूसरा बियाह नहीं। कऽ लेलकै। एहन करू, हमरा संगे यहाँ चलू कनी आ कनी देखा दिअ कोन रूम में हम रहै है। किया जायब? हाँ, हम अपन गाय के छोड़ दू अकेले? हाँ, हम सानी लगावे ला आयल छली। बुझियौ, ये हमरा पूछे पूछे में फेर हम भूत चलू लाग ने, जल्दी से अहाँ छुपि जायब। आ यहाँ देखने छियै। देखा ते के दुआरे चलि जायब, चलू ने, एकरा में चलू, देखा ठीक है, चलो, हम देखा के हम चलि जायब तऽ हम। आ ठीक है, चलि चलू, चलि जायब, चल। चलू। चलो। केना एना कऽ बुझियौ लेलकै? आय ई कोन मौगी के लऽ कऽ घोसिया लै डेरा लऽ? अहाँ बिना हम नहीं रह सकै छी। पता यऽ, अहाँ से हम बहुते प्यार करै छी, सच में। अरे, हम मानै छी कि अहाँके शादी भेल यऽ, हमहूँ शादीशुदा छियै, एहिके मतलब कि हमरा अहाँ से प्यार करैके हक नहीं है? अरे, केहन बात कहै छी? अहाँ नहि प्यार करबै तऽ के प्यार करतै? हम तऽ नामके लिए विवाह केने छी, बाकी सब कुछ तन मन धन तऽ सिर्फ अहाँके लिए हम रखने छी। पक्का? पक्का। कहलहुँ कि अहाँ हमरा छोड़ि के कहियो न ने जेबै? अरे, केहन बात कहै छी? अहाँके हम छोड़ि के किया जेबै? भले हम अपना बीवीके छोड़ि देबै, लेकिन अहाँके नहि छोड़ब। कैला? अइ पता है, सबसे छुपि कऽ, सबसे नुका कऽ, चोरा कऽ अहाँके हम डेरा लऽ कऽ ओतऽ रखने छी। हम अहाँ से बहुते प्यार करै छी और अहाँ बिना हम रहि नहीं सकै छी। हाँ, अहाँ खातिर हम अपन बालो बच्चाके छोड़ि देलियै, अपना पतियोके छोड़ि देलियै। मात्र अहाँ पर भरोसा करै छी, खुद से ज्यादा अहाँ पर भरोसा करै छी। हमरा भरोसाके नहीं तोड़ब, हमरा विश्वासके नहीं तोड़ब। अरे, केहन बात कहै छी पगली? हम कहियो नहि तोड़बै। बस अहाँ हमरा पर विश्वास केने छी तऽ हमहूँ अहाँ पर भरोसा केने छी। हम अहाँ पर पूरे भरोसा करै छी। आओ आओ, देखियो देखियो, ये घर है, देखियो। हाँ, दुनू गोटा हमेशा एक दूसरे के साथ रहो। देखियौ देखियौ। देख लेथिन बाबूजी, देख लेथिन अपने। ई तऽ उएह बात भऽ गेलै। एकटा गाना सुनने रहियै जे लाज के बात कही के भतार सुते सौतीन के लेके, तऽ यहाँ के दुल्हा तऽ एतऽ सौतीन लऽ कऽ जाय लोटिया आयल हैत। हाँ, सब हिनके आ यहाँ चढ़ाई फैल बढ़ाई गेलै है। पूरा गाँव में। हिन जब छूट दऽ देलखिन, जादे अथी कर लगलखिन, ते पर हिनकर बेटा बिगड़ि हम गेलै। छूट देन छियै का? हम छूट देन छियै? हम्म? देखैत रहबै, कुछ जब कहबै बेटा के दूसरा पसंद रहे त किया हमरा से बियाह कलखिन? चलती हिनका दिन पर देखियो। रे रे, बाप रे बाप रे, ना कटौ ना रे, ई की कर रहली हां? के है मटकी मौगी? के है रे? आय बाप रे बाप, छाइत बौ आय ई छरबा ठठुआल घुरै छै। आय ठठुआल घुरै छै मौगी के लऽ रे। आय बुझा जा, बेचारी हकन कोन हे त घरे कथी हम आके दुख देली? कथी हम आके कहली जा दोसर बियाह कऽ लेलियै, अहाँ एकरा साथे छियै? ओ डेरा लऽ कऽ रहि रहल कात में के गाछी छी तर अहाँ? लोक देखा अपने एते सुंदर कनिया है, तब ई दोसर मौगी के लेके रहै छी, लाज शरम एतबे नहीं होय पसंद है? दियौ तऽ थूक दियौ। कलिया नहीं दियौ अहाँ तऽ थूक दियौ कनि। कथी थूक देतै? आँय? हमरा ई नहि पसंद है, हमरा ई पसंद है। कथी थूक देतै हमरा? आँय? आय तऽ उएह दिन में तू कहती ना पसंद नहीं है का, आय ई बात कह रहली हां? आय आ सबसे तो से मौगी के देखियो ना, घोक के तान ले है। ए आई के छी आया घो किया नहीं किया ताते? छी? ई ससुर के लाज धाक करे, उ ना नहीं लाज धाक करे, लेकिन ई करे है ससुर के लाज धाक। बुझियो। लाज धार से भऽ जाइ छै। गेधा छी तू, हमरा साय के साथे कथी करै छलियै? आरो दुनिया में मर्दाबा छला नहीं तोरा पसंद भेलौ? हमरे साय तोरा पसंद भेलौ? एक बात अहाँ कान खोल के सुन लिअ, मंगला हमरा से प्यार करे है आ हमर से है, समझलिए ना? कभी अरे तोर साय हेतौ नहीं हुआ देबो हम, कुछ भी हो जाए। डार्लिंग। हाँ। क्या कहना चाहते हैं आप? हमसे प्यार करते हैं ना? अरे, एकदम करे छी, अहाँ टेंशन किया तो लै फिर छी? आपकी बीवी क्यों बोल रही है? अरे, ओनाहिते बजे है, कनि ओकरा बजे देबै। अरे, बजे के ओकरा बीमारी। फेरी में नहीं रहू, बुझलियै? बियाह शादी भेलै, तीन गो धियो पुता है। मुझे पता है। बुझियौ, तैयो अहाँ रहबै? हाँ। बे लू, बे लू आप। अच्छा ठीक है, पता है ना तो हम जाए कंप्लेन करे। ये क्या बोल रही है? अरे, बोलने दो ना, वैसा ही बोलता है, उसको बोलने का बीमारी है। अच्छा, वैसा ही हम बोले रे छियै। रे सरवा, तीन छोड़ के भीतर में चल जेबा का आय डाल के बियाह ही छोड़बै हम। करबही। नहीं, हमर तऽ एको नहीं होतै ई। एक बेर जे केस करते तो हगा हगा भरे तो हगा हगा। अरे, कोई कुछ आँय? नहीं करते, हम राजी आ छै, ई ई राजी फर्जी है। बियाह हो का, फर्जी बियाह ककरो टूट सकै हो कखनो। ऐ ऐ, इधर आ, इधर आ, इधर आ। क्या हुआ? कहली हाँ। आई हमरा बेटा के घर बर बसल है का, आई बहू है, धिया पुता है का, आ से मर्दावा की करके अपना परिवार के छोड़ के आ यहाँ से जे लव मैरिज कर लेलक, हैं? अरे, वो मेरे से प्यार करता है। और मैं भी उससे प्यार बहुत ज्यादा करती हूँ। प्यार नहीं होता है, एक बात खिलवाड़ हो बोलू, रहा ई है। प्यार उर अहाँ से नहीं हैं? कर रही है समझ लिए। हमरा घर के सामने एगो आरो मौगी के फंसा के रखले छले तो ओकर घर वाला मारले पिटले तो मौगी के छोड़ देले। अहाँ कहै छै अहाँ से प्यार करैया। इतना बड़ा कमीना हाँ, हमर बेटा के चाइले गड़बड़ है, बुझलियै? बड़ा चाल चलन है। देख नहि रहल छियै अहाँ? ताहि दुआरे कहै छी एकर पाछा छोड़ू, कोनो गारंटी नहि जे अहाँके रखत कि नहि रखत। अगर कोनो अच्छा मिल जेतै तऽ अहूँके फेर अहूँके छोड़ि छोड़ि देत। सकै है, अहूँ बौआइत रहि जायब। कोई बात नहीं, आप लोग शांत रहिए। अरे क्या हुआ, किसके कुत्ता कमीना, जा, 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 जा। तुम मेरे से पहले भी एक लड़की रखा हुआ था और उसका पति मारा पीटा तब उसको छोड़ दिया, तब तुम मेरे को फंसाया। अब सोचता है कि मेरा लाइफ बर्बाद करके तू आवाज रह। अरे उस सब के बातों में तुम क्यों आती हो? तुम हैं? उस सब के बातों में वैसा ही बोलता है, उल्टा पुल्टा बात। वो लोग सही मार बात खो बोल मौगी रहे से, हैं। मौगी से जब मार तुम खो बीवी शर्मा। को छोड़ आय, सकते हो। आइ तक बेचारी हाथ उठल कभी। ए, बियाह घर वाले हाथ उठल कर। अरे आप लोग अरे शांत तू रहिए। सब कर, कर, कर। आज तुम बीवी को मेरे लिए छोड़ दिए हो और मेरे को रूम लेकर रख रहे हो, कल जाके मेरे से सुंदर लड़की मिलेगी तो मुझको छोड़कर तुम उसको घुमाओगे। अरे तुमको नहीं रखेंगे, तुमको अरे किस मैं रखेंगे? नहीं तुम्हारे पास रहूंगी। अरे सब बात में नहीं रहो। बोले अंकल जी मेरे से गलती हो गया, सॉरी, मैं बहुत बड़ा गलती। बोले बहन मत रो, मेरे से गलती हो गया है। अरे मुझे आपका परिवार घर परिवार नहीं उजाड़ना चाहिए था, लेकिन सॉरी, मैं जा रही हूँ और आप दोनों पति पत्नी खुश रह के रहिए, और ये नहीं समझेगा ना तो इसको लात से मारिएगा, ठीक है? जा जा रही हूँ। ये रुको ना, ये ठीक है तो हम भी ये जाइ रुको छी, ना। हम देखा देली घर। जाओ जाओ जाओ, हाँ काम हो इसी गेल। नंबर के भुटिया दगले कुटली है, ई पिलुआ फरते भुटिया मौगी के। पिलुआ ई दगले तोरा कुटली कही के। फरतौ, ओकरा किया फरतै पिलुआ रे? आँय, गलत काम करै छी तू आ पिलुआ फरतै बेचारी के। देखलियै, उएह मुँह में रास्तामे थूक देखे चलि गेल ना, चलि गेल ना मुँह में थूक, कहाँ रहि गेल, कहाँ रहि गेलै? एगो हमर किस्मत फूटल छल से हम वहाँ पर रहि गेली, नहि तऽ कोइ नहि रहै वाला यऽ। सही बात कहै छी। हम जाइ छी, हम नैहरा चलि जाउ, हम नहि रहबै अमेरिका गर्मी आब। अरे गलती भऽ गेलै हमरा से, हमरा माफ कऽ दिया, बुझलियै? जाने अनजाने में अहाँके बहुत हम दिल दुखेली, बहुत उल्टा पुल्टा बात कहली, अहाँके गाली देलहुँ, मारलहुँ पिटलहुँ, ओकरा चक्कर में हमरा से गलती भऽ गेल, हमरा माफ कऽ दिया। माफी नहि मांगू, मुदा एक अहाँ हमरा से प्रॉमिस करू कि एहन गलती अहाँ नहि करबै। नहि करबै, आब जे गलती केलियै से केलियै, कान पकड़ै छियै, आब एहन गलती कहियो नहि करबै। आब जे भी होतै भला बुरा जे छियै, अहीँके साथ हम जिंदगी बितेबै, अहीँके साथ हम रहब, अहीँके साथ रहबै। बाबू हमरा से गलती भऽ गेलै, हमरा माफ कऽ दऽ, गलती भऽ गेलै। अच्छा ठीक है, माफ कऽ देलियौ, लेकिन दोबारा एहन गलती नहि होइके चाही जे एहन कदम उठै है बियाही के छोड़ि कऽ। नहि करबै। बुझलियै कि नहि? जा ठीक, चल। दर्शक बंधु, अहाँ सबके की देखै छियै टुकुर टुकुर की देखै छियै? आँय, ई जे बात केलकै हमर बेटा जे सरासरी गलत बात केलकै हँ, बुझलियै? ताहि दुआरे कहै छी कि जकरा एक बेर अहाँ माँग छुऐ छियै, मंगलसूत्र पहिनाबै छियै, तऽ ओकरा जिंदगी भरि साथ रखियौ। ई नहि कि जे बीचमे छोड़ि कऽ आ दोसरसँ बियाह कऽ लियौ। एहन काज भूलो के नहि करब, बुझलहुँ?